रे बाप रे वाला बाप। गाड़ि पड़तै तऽ। बाप रे बाप, कोन एहिमे खर जमि गेल छै बा। सब साल तहिना भूत भए जाइ छै खर सब। आ मौगी एकटा करना छियै बियाह जे करि देलकै बाप चुलही मौगी, एकरा कोनो कामे करल नहि होइ छै। कहै छै बाप रे हम कहियो करने नहि छियै। आ खाय लए आइटम आइटम पूरी आ जिलेबी खैतै खाली। अखन तक नहि एलै भात तात लए कऽ। एके भोर जेलियै दौड़ैत दौड़ैत, बारे रोज उगि कऽ चलि एलै माथा पर, लेकिन अखन तक कोनिया कोनो था नहि देखै छलै कि हम बुरलेल छै। की करबै आब, अपनो तहिना बुरलेल, कनियो भेट गेल तेहने बुरलेल। हरदम हमरो से तेजे बुझाइ छै। मर रो जे पिया, तू ई की कर रहल छी रे? आँखिमे कही गो जत्ता ढुकल छ रो। हम तऽ रहियै रोड पर जाइत या तोरा ई देखलियो एहि खेत में, तऽ हम कहलियै रुक देखिए जे पिया की कर रहल छै। बेकारे एली, देखै नहि कमबै छियै रो। आ बाप जे बियाह कर देन रह से? बाप जे बियाह कर देन रे ग? हाँ। हमरा कहाँ था भेटलै, कतऽ वाली रे एलै ग? भोर भेलै जाब। हाँ। रात में एलियै विदा भए कऽ, भोर भेलै ताबत चलि गेलै, हमरा था नहि लागलो। अखन धरि जेना लागै छै मुँह कान सुखायल छौ। खेली पीली कि नहि रे? नहि गेलियै, ओ काल्हि भोज खेलियै बरियाती में, वएह खेला छै अखन तक। बरे बाराती जे गेल रही सएह छल? हाँ गो, बाप रे, बराती में रात में केहन नीक रहे। केहन? भोज भात कते सुन्दर रहे ने। ए, माछ के कुटिया तऽ बड़ देने तू। तोरा माछो देलकै ग? ए, माछ तऽ खियलको ये से मन लाग माछ खियलको। तोरा नहि देलका? हमरो दरी में माछे नहि एलै, ताबे पानि पड़ऽ लागलै। पानि पड़ऽ लागल? हाँ गो। रो बा, एतो के कनिया तनिया कि नहि एतो? ए, बड़ा दुख छै यौ। एकटा काम नहि कर छै आब कुछो के करे ला कहीं कहाँ। हम नैहरा में हमर बाप के ई चीज रहबे नहि करल रहे, एना करने नहि रहियै। अरे तब तब तू अखन धरि नहि खेलियै, मुँह कान सुखाले छौ तऽ। नहि गेलियै वएह बाप। खेला छी ने। हाँ। हम जे खेलियो ने अखन धरि अपरै छौ, अखन नहेलियो आ चलि देलियो फेर। हमरो ड्यूटी। ढेका रहैत रही। बड़ केना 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 आबै छौ पछाड़ी मे गोग तोग ता ने। हमर कनिया छै गो। कनिया छौ? तू जो ने, तोर बाबू हेतौ। ए, तोरा से हम 3 महीना के छोट छी। तू छोड़ छी गो? तऽ। नहीं, केहन बात कर, हम एते डाक रहियै तऽ तोरा देखने रहियै, हम पढ़ैत रही। ए, आ तू जे की कहै छै, हम ए। ताबर गेर खोले ताबे तऽ तू नहाय छली आ सोनाय छली आ स्कूल भागै छली। ये तब? गप लड़ाबै छी खेत में बैठ कऽ, ओतऽ चाउर के कीन कऽ आनि देतौ हमरा ई? बाप रे, कहियै जे ने कहै छै की बोलो कहै छै। खेल जे भावो के जामो, जामो नहीं। 3 महीना छोट ए, बुझ छी। के झाप चलू ने चुपचाप, हमरा चाउर कीन कऽ आनि देब। जो जो, हमरा दिमाग गर्मी छै, और गरम नहि कर। ए, गरम नहि कर। एते खान से भैयारी आ भैयारी में ए, भौजी के बजा नहि सकै छियै। तऽ तू हमर भैया अभी तऽ तोहर बो हमरा भौजी हेतै ने ग। ए, 3 महीना के छोट छियै तोरा से हम तऽ। हमही छोट छी ग? हम छोट छी, तू जेठ छी। 3 महीना के छोट छियै तोरा से हम। तू छोट छी ग? हाँ, आइ देखियो लेबै कनि। नहि नहि देखत बो, पहिले सामने जेबो, हिसाब बारी करबो। हिसाब करबी? हाँ, के छोट नंबर तब देखत बो, अखन जो गो। आब कते हिसाब बारी करबी? उ बड़ 3 महीना के छोट छियै। जबी के अपन कनिया के छोड़ा देबो, केहन झाँझिए कुत्ता जकाँ छै। झाँझी कुत्ता छै बड़ा। चल जो, चल जो, हमरा नहि गरम कर। केना कहै छै झाँझ कुत्ता ये? हाँ, एते जोर जोर से। अहाँके दुआर झाँझी कुत्ता ये ने, तऽ नैहरा मे तेरा कहलिए। आ पहिले चलू घर, चलू। आब तऽ ओहो से भनसा नहि करबै। देखऽ दै छै ई। जाइ छी, जो ने गो, हमरा और बात सब करे। रह ने, जाइ छियै। जो ने घर देखे, जो ने अपन, की करै छी? कनि मुँह कान सुखायल छौ, कनि स्थिर से बस। घुसकले ने जाइ छै जेना। ये अहाँ सुनै नहि छी तखनी से कहै छी तऽ ये हम अहाँके तऽ। हम जे एके भोर 6 बजे ले खुरपी लागैत ने बाड़ी, तऽ अहाँके अखन तऽ आबैके छुट्टी नहि भेल। कथी लकाटी अखन तलिक चाउर कीन कऽ आनि कऽ दन दियै जे भनसा करि देब हम। बाप रे, भनसो ने करलियै 11 बजे अखन तक ये। अहाँ चाउर कीन कऽ आनि देने रहियै राति, हम कहलहुँ चाउर सधि गेल छै, जाउ दोकान से आनि दिअ, आनि देलियै। आब हम जा बजे चाउर लाबि कऽ देबै तब अहाँ भनसा करबै? तब कथी, हम कतऽ से चाउर कीन कऽ आनतियै? भोर से काम करै छियै, 11 बजे ला खाइयो लए कऽ नहि लिअ, तब इंटर पेड़ा ताकै छी, आब हेतै तब हेतै। हम उ सब नहि जानै छी, चलू चाउर कीन कऽ आनब तऽ हम भनसा करब। अहाँ नहि खेने छियै? कथी खेलियै हम? ओहिना टनगर लागै छियै। हैया अहाँ टनगर नहि लागि जहाँ एलियै धनिया कमबै लए, एकटा एतबी दूर ए इएह छै धनिया कमे ना, माटि खुनै छलियै तरमे, कथी छलै केशो छाल तरमे। बक लेल ई ने कनिये खर छै से एक एकटा खर बेरा बेरी उखाड़ लिए सबटा। हाँ हाँ, देखलू केहन बेरा बेरी उखाड़ै छै, एतबी दूरा कमेले सब धनिया के धांगि धांगि देख देख धांगियो देलकै हँ। हमर विचार की हेतै से? कहू ने। एहिमे धनिया कम छै बुझलियै ने, आ खर बेसी, धनिया उखाड़ ले एगो फेर देखै छी हम गो। तऽ देख लेलियै, तू नहि देखा देली तऽ हम नुकाइयो के देख लेलियै की। बना गंगा स्नान जाय पड़तौ साँझ में हिसाब गंगा हेतौ। स्नान जा, तू हिसाब बारी करिया ना, तू अपने अबी हमरा बोलबे ल कभी, चल रे छोटका भाई देखै ल कनिया। देखै छियै लोग आर केना केना बाजै छै अहाँके चलते हमरा खेत जाइ आर पर छियै। नजर में केना लागे नंबर होते नु जा हमरा से हम उ सब जिमा नहि छी जब सुनू ने कहै छी एहिमे छै ने धनिया से बेसी घासे छै बुझलियै ने। हमरा विचार की यऽ, धनिया उखाड़ि ली, घास के छोड़ि दी। जब अहाँ यार हमर विचार दे कौन केहन हमर लागल? विचार अहाँके नहि सुनब बुझलियै। जब चाउर कीन कऽ हमरा भूख लगल यऽ। आब जेबै तब खाना बने तब अहाँ देबै खाय लियै। हँ तब कथी चलू ने। बापे हमर बकनार रहे की एहन कहै छै ने, एहन मौगी से बिन मौगिए नीक रहै हमरा। एको रति भीतरीमे कुछो हुआ सुतरी नहि, जेना अतऽ तखन जे काम करै छै, एको तऽ लए गेलै कनि एक टुकड़ी बसियो खोसियो लए कऽ आबि कथी बसिया लए के दियै? रातिमे सब चाटि पोछि कऽ खा लेलियै, भोज खा के लेलियै, तैयो ठुसि लेलियै घरोमे के बनेल हँ से की। चलू चलू जाइ छी घर, चलू हल्ला नहि करू, बादमे लोग सुनते। लोग सुनते तऽ अहाँके लाज नहि यऽ, हमरा कथी लाज? चल जल्दी आबू पछाड़ी से हम चाउर कीन। हँ अहाँ एक क्षण नहि रुकू खेतमे, चल जाउ मलकल चलि जाउ। हम कथी करब अहाँ लोग? हँ जाउ जाउ जाउ। बाप रे बाप, एहन मौगी मेहर कतहु देखने रहियै लेकिन दुनियामे, बुझलहुँ ने।